कुद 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 खो आ आ आ खा ना के खो खा ना के खा ना के खो खो ना, खो ना, खो खो ना। कुद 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 ले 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 खो ना खो ले ले ना ले आ हा हा खो ना खो ना खो ना खो ना खो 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 खा ले देबो ले खो बाप रे बाप खो ना खो ना पेट में जेना बुझा कचनी भऽ गेलै कि कारण भऽ गेलै निन्ना रोग पकड़ि ले, ले, लेलकै ले, पेट में खा ले मारि करे खा ले खा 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 कुद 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 खा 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 खो ना किया? तोरा तो एते पेट भरि देबो कि तोर काया जरले नहीं रहतो कहियो है तोरा हाथ से नहीं खेल तोरा हाथ से तीत लगे हमरा हाथ से ले मीठ मासा खो हां डंडा ले डंडा ले घर हम डंडा ले ले ना खो ना ले ना खो ना ले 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 माई खो ना। गे माई तोर ये दे माई ने पैरे हाथ कसाई छ कसाई ले पैरे खो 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 ना खो ना खो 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 नहीं खबी ना ना खो खो खाय त पड़तौ तोरा ले ले घी मल देले छी भात में गे कभी के ना खो खो गे गे भात में भात में घी मल देले छी खो ना खो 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 आ की ने खो खो एकटा दाना बर्बाद भेलो त तोरा खून पी जेबो खो खो प्यार से खिबै छौ खो खो ना खो ना गे खो ना गे, खो ना खो ना खो मन तो एना ये नहि सही खेतौ। धरती कर कर हमरा बुझाइ की गई छिपा में नहीं खेते भुइया में खेते पात पर ले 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 खो खो ना कर छी खो खो ना खो ना खो खो खा जावल छु खो इधर के कुत्ता के जे है छिपा में नहीं ना निक लगे है ताहि दुआरे जेकरा नीचे में निक लगते खो खो छिया गे एकटा भात नहीं छूटे के से चाही गेला। सत्ते दाना हो सबटा चाटि पोछि के खा जा की बुझली अगर एकटा भात रहलो तो तऽ चट सब फाड़ि देबो बुढ़िया चल गे, चल चल आराम कर छी थाकि गेल छी कनि दिन। ई छोरा मंदिर पर जाइ छियै कहबै जे रौ कते देर से छी काका ए काका कथी कहै छ हैं? की कहियन बुढ़वा मर्दावा हैं? कहियन काका नहि कहियन आब तो काका ताका कहवला रहल तऽ कथी हैं? कहै वाला छी हम एहन बात कथी कऽ लेलियै गाम में ककरो चोरी कऽ लेलियै हन कि डकैती कऽ लेलियै हन चोरिए न करै हैं? छ कथी चोरी हैं? हिनकर घर से चोरा ले, के लऽ कथी सुना, चोरा के लऽ सुना। झूठ नहि बाजत बुढ़वा हमरा कलंक नहि दौथ कलंक नहि दिअ तऽ कलंक नहि दै छै कथी चोरा के लऽ आनलियै हन हिनकर हमरा से तऽ जे पाइ नेने छह से कोनो बात नहि हाँ हैं? हाँ टोला पड़ोसा से और नेने छह ककरो ने नेने छियै हैं? एकेटा पाइ छै झूठ हैं? नहि पाइ तुम चारू दुनिया के ठिका लेने छथिन है है करै हमर छै। नेने छहक ना हैं, हाँ लेने छी का कहै छै नहि लेने छियै की करबह पचाबऽ के विचार छ नहि पाइ नहि सुनो तब से कहतथिन ना तऽ पहिले औंघायल मोंघायल जकाँ कहै छथिन चोरी कऽ कऽ हमरा घर से एला पाइ अभी नहि भेलै हन होइ छै ने तऽ दऽ एबन दरवज्जा पर के घर के पाइ बेईमान कतऽ लोक से नहि एतै छियै। जे पाइ कतऽ से एतै ऊपर से भगवान भेज देता भगवान नहि आँय? भेज देतै ई पैसा अमृता नहि भेजलखिन हँ बुझलखिन ताहि दुआरे हिनकर मुँह ए, लगा कऽ बजै से छथिन। भेजै छनि पाइ नहि। काल्हि के 17 टा से मौगी रखने छनि दिल्ली मे आ ओ ओ, पाइ हुनका तऽ ई ने पठबै 17 टा मर्दावा रखने छै हमर से मौगी रखने आ तऽ हिनका पर से ए, रखने छै हम कि बड अपना घिनायल मर्दावा मरद रखने छी। छी। घिनायल बुझलियै मरद ने? छी तऽ हमहूँ बड हँ। घिनायल मौगी छी से हम हमरा कहि से देलियै हँ सम्हार पाइ कऽ मुँह से हमर कहि दै छी। सुना पाइ हमर जे छै हँ। एक सप्ताह के टाइम दै छियै अच्छा हँ, आ नहि तऽ एक हमरा सप्ताह घरो के घुसै टाइम टाइम नहि देब, लागतै। घर घुसब तऽ अहूँके घरमे घुसि कऽ ए, बढ़िआँ से घरमे छुरी घुसै छै। सीना जोड़ी नहि कयल करू से बाप कहि दै रे छी। बाप। बाप रे हैं? बाप डौरा कहलकै जे सब सब पाइ लेलक तोरा कहने कहला से कान में तोरा काटी ना, काटी नाक में काटी ना, साड़ी पहिरा। तोरा बेटी के नहीं खाके है तोरा ओके पुतोह के करै नहीं है खाके उपाय नहीं है त तोरा पर घिनायल मौगी नहि सब। पाइ दऽ दऽ बुझला? तोरा बड़ा हाँ। खसुआ तोरा कहने दऽ देबो तू जे कहबे से कऽ लेब हैं नहि तऽ चौगुना ब्याज जोड़बो के चौगुना एकोटा ब्याज नहि देबो नहि तोरा पाइयो नहि देबो लऽ कऽ झगड़ा अंगना घर बहरै छी दीदी हाँ की बात हमरा अंगना के याद केना आ गेल नहि नहि जाइ छली कनी दोकान दिसे ने ओ। तऽ कहलियै बहुते दिन भऽ गेलै दीदी से कनी मिलला से एक रति जाइ छी भेटाइयो लेबै ओ आ कुछ कुछ सुनै छियै टोला मोहल्लामे गाँव गलामे ओ की सुनै छियै कनि पूछो लेबै दीदीके कहियो देबै वएह सुनै छियै सब मौगी आरके जतऽ देखै छियै ततऽ पाँच गो बैठल रहै छै मौगी बर्ताबा हाँ। आ हिनको अङ्गनाके खिस्सा करैत रहै छै कहै छै हे भगवान एहन बेटा पुतहु सात घर दुश्मनोके नहि दीहो जे बुढ़ियाके कुकुर बिलाइ बना कऽ मारै छै अट्ठी चोरीके मारि वएह लए हम अपना साउस के मारै छियै हँ, वएह खिस्सा सुनै छियै ने टोला पड़ोसामे ना उएह मौगी सब बजैत होतै जकरा अपना ने चालन में छेद नहीं होतै डर होतै देखिए से मौगी सब कोनो बजै मौगी नहि छै। रहै छै, कोनो मर्दावा नहि रहै छै, लेकिन साउस पुतोह में सबके झगड़ा लड़ाई होइ छै, सबके घर में तऽ दुख कोनो सुख अपना छै। साउस के चुमाबै छै, कोनो अपना साउस के ससारै छै। लेकिन कनि- तऽ हमरा ससारही में मन लगैया तऽ हम ससारै छी। साउस हमर, पुतोह हम ओकर, देखियौ। तऽ हम ओकरा ससारी चाहे ओ हमरा ससारो। सुनू, अहाँके साउस छी, आब अहाँ तर कऽ खाउ, बघार कऽ खाउ। जे हम सुनली टोला पड़ोसा में हमरा अनफिट लागलै, तऽ सब दिन सब हाँ। बतियाइ छली। हाँ। तऽ एली कहै लए जे हाँ अहाँ करै तऽ छी जे तऽ नहि कह करू। जकरा मुँह से सुनबै ने, सामने से कहत, ओकरा नीक जकाँ हमरा तरफ से हनिया देबै। हाँ, हनिया देबै एहि लेल कि सास हमर छी, ओकरा टीसनी मारऽ के चाहिए। हमरा सामने कहबै आबऽ जे टांग धऽ के पपीता के चले जकाँ नहि की चीर देलियै। कहू तऽ अहाँ हरदम गाले बोले जीते छी, कतना के पपीता जकाँ चिरबै जे सब मिल कथी गाले बोले? साउस हमर, पुतोह हम ओकर। हाँ। अहाँके अंगना एली तऽ अहाँ एते बैंक जकाँ नहि कूदू। हाँ, तऽ बैंक जकाँ नहि बजाबऽ गेल छलियै अहाँके? बजाबऽ गेल छलियै? जहन करबै तऽ हम लोग कहत ना, तऽ कहत बाप ना। रे बाप, लोक के हरिया में हो गेलियै, लोक के भतार के मुंह में हो गेलियै, हाँ, लोक के ससुर के कान में मुँह देलियै हम। कान में मुँह नहि दे, कहै हरिया में हगबै जे अहाँके पंच छोड़ि नहि देब। बनाबऽ हमरा घरे। अपना सास के देखा अन्हरी बैठल रहै छौ इंडा पर। नहि कहै छै पंचायती करऽ आयल। ई बुढ़िया मौगी नहि ओतऽ दै छै गे, आ या भी जो करा दै छियौ नीक जकाँ। रो मंगल। हाँ। की छौ बौआ खबर? ठीक छै, तू अपन कह ने। हमर तऽ ठीक छै। हम तऽ जाइत रहियो तोरे भेटल रहो। हमरा से भेंट करे? हाँ। कथी ले? तोरा से एकटा काम रहो, कहियो कि नहि कहियो? कहा ना, कोन काम है? एकटा बात बता, तोरा माय बाप एते बढ़िया से पोसलको कनिटा से माय, आ ओहि माय के जे तू गाय माल नहीं डेंगाबै छी, ई बात नीक लागै छौ? अच्छा, हम जे मारै छै माय के तऽ तोरा पता चलि गेलै ने? पूरा गाँव में हल्लो भऽ गेल है ने? पूरा गाँव हल्ला छै, पूरा गाँव। हाँ, तऽ हम नीक करै छियै। ए, नीक करै छी हाँ। तू। बड़ नीक करै छियै। माय जब बूढ़ भऽ जाय ने, कहै ने गाय जब बूढ़ भऽ जाय तऽ कसाई हाथे दूध दैके अच्छा। चाही, तेनाहिते मायो बूढ़ भऽ जाय तऽ बढ़िआँ जकाँ थूरे के चाही। ए, माय बुझलहो? बूढ़ भए गेलो तोरा थुरे के चाही। हाँ। आ कनिया के पत्नी सेवा करे के चाही तोरा। हाँ, बहुत देख, बहुत से तऽ पूरा जिंदगी बीतते बहू के साथे, सुख दुख में अरे बहुत साथ लाज देते। नहि जो कनियो मंगला। फेर कह दै छौ चुपचाप रह, जे कह दिले हमरा लाज के बात उल्टे नहीं कर। हमरा कहै छै चुपचाप तोरा रह। लाज लगै है? तोर भावो जे उड़ेर गेला दोसर मर्दावा संगे, लाज लगै है? अरे आँय? हमर भावो के गप की कर छी, उ तऽ चलि गेलै। तू जे माय के पिटे छियै समाज मे। हम तऽ पीटै छियै तऽ नीक करै छियै, उ तऽ हैन के बात नहि भेलै कि तोर भावो उड़ेर गेल से तऽ हैन के बात भेलै। माय बाप के थूर हाँ। बहू के सेवा कर खूब हाँ, बढ़िया किया नहि से। करबै सेवा बहू से? हमरा जिंदगी लाज एको रत्ती नहि जो रे तोरा। कतौ काने ले जेबै, देखते ओहू ले मारते। कथी लए हमरा एहन बेटा पुतहु कोइक मे देला, दोसर के कोइक मे नहि देबल? हमरा बड़ गजब छै गो बाबू। ओहि घर मे हम मरि जेबै, आब नहि जीबै। कथी लए देला हमरा कोइक मे बेटा पुतहु? एगो मरे लए करै छै मन। कहिए कतौ जाके बोहि डूबि कऽ मरि जाय तऽ हमरा आब जियैके। कहाँ देखै छियै ककरो? हे, अंगना में कोई छ? के छी? हाँ, कहती की बात? अरे बात कथी रहते, वएह बात जे पूरा गाम में हाँ लोक सब बाजि रहल छै, सएह बात के ले लिअ। तऽ ककरो ओतऽ भोज होतै तऽ बजैत होतै सब। भोज? अरे भोज तऽ तोरे ओहिठाम हुअ वाला छ, बुझला ने? हमरा ओतऽ? हाँ, जखन बुढ़िया के साफे के मारि देबहक तऽ भोजो ने करऽ पड़ता। कहऽ की चाहै छथिन? ए, कहऽ कहऽ की चाहै छथिन? ए, कथी कहऽ चाहै छियै? हाँ? ए? एतऽ रोब में हमरा अंगना में घुस के नहीं बतिया न तऽ जबरा में हाथ धरबै न चेंगा मार जकाँ जीव घीच के फेंक देबै। अच्छा। बुझलऽ? ए, तू समाज से बाहर छह जे तू जबरा में हाथ दबहक? बाप रे, जेना लगे बड़का पहलवान हाँ, रहे तऽ ने, सीधा तऽ की? गामा पहलवान। ओकरो अंगना में ए? घुस के जेना ए, पति- सुना सुना, कहै हाँ, छियह की? ओ सासे के जबरा में हाथ धऽ कऽ घिचियक, बुझलक ने? आ समाज के नहि। आ ये जे पटा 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 बजै छै मिरचाइ जकाँ। हाँ। हाँ, ई जखन समाज चाहि लेता ना, हाँ, तऽ मुँह के बोली मुँहे में रहता। समाज? हाँ। समाज अपना मुंह में नहीं मुतबतै हमरा से। समाज अपना भात के कात में नहीं हगबतै हमरा से। अच्छा। हाँ? हमरा घर में नून नहीं, नहीं नहीं, रही तो समाज तोरा- खाबे हे, ना। हे, हमरा घर में हे, अखन के पानी रहे तो समाज खाबे। ए, कह दै छियै। हे, तऽ तोरा कह तो दै तो छियै, तो जुबा ए, सार के तो बैठा। नंगटे नाचबे? हम हैं? मार मार जी। हैं? हमरा से अगर नीक लागत हम नंगटे नचियै तऽ हम नंगटे नाचब। ए, कोनो बहक ए, तऽ जखन समाज नाचऽ लगतौ ना, तखन सबटा निकलि जेतौ। एके बेर खाली कोनो समाज के बुझली ना? कोनो समाज बहक पोता पति बान्हि देतौ पूरा, हाँ, आ ऊपर से नीचा तक लेस देतौ। हमरा लगा ले पंचायती कुत्ता पर। बनबै छी गे, हाँ, कुत्ता ना, ना, बनबै तऽ छी। हम ए, बाहरे साउस से के। झाड़ि देबो बहक हैं? पोता रे। सात काल्हि मुखा नहि, के कनि मुँह में दिन और हाथ रुकि देबो। जो। ए, बुझली ना? तोहर भाव काल्हि खाली के है। जे रे, तोरो भाव आ तोरा खाली है। घरो वाला के दोनों के सार के तेहन के जो नाचब ना। जो जो न त बारहन उठाबो त अखन पिछोड़ा एक सेक देबो। बारहन मारै नहीं त छथिन। छियौ हैं? हाथ में हाथ लगाबे ला कोन के चल जो बेसी अथी करा तऽ मुँहे में कहू राखि जय देबौ रास्ता ले ओहि रास्ता चल जो बुढ़बा पंचायती कर आयल नहीं कहै छै खिदोनी आ बात फैलै छै तऽ की साउस हमर ससारा हम तोरा की जाइ छौ रे मोहक पोता आ या अरे बा हरदम दिन राति चौबीसों घंटा काँय खिच खिच काँय खिच खिच हो हो की? बोरा चाचा सुनो की भेल हो उ ललिया ने है आइ मंगला हाँ उ दुनू प्राणी मिल के अपना साउस के तत्व में माने ललिया अपना साउस के मंगला अपना माय के ओ हमरा घंटी काका भेटल छलै बुझलह हाँ। बाप रे बाबू तऽ माय के जैसे कुत्ता बना बना के मुंह में चावल कुछ कुछ के खीबे है ओहो कहलका। ओहो कहल हमरा सएह बुझक ई तऽ जुल्म कर रहल हन वएह ने तऽ ओकरा कुछ शासन देबह कि नहि तऽ शासन नहि देबै एना में बूढ़ सूढ़ है मरि उड़ गेलै तऽ फेर फँसि जेबै फँसि जेतै कि समाज में जे दू चारि गो सेहो फँसि जेतै अगल बगल सेहो फँसि जेतै तऽ ओकरा कहै के बुझला आबऽ साँझ में साँझ में हाँ। ठीक है आबै छै चलो जा चलो बाबू का चल बुढ़िया चल चल बुढ़िया चल चल बुढ़िया चल बाप रे बाप की भेलै घिना देलक घिना सौंसे गांव के लोग सब हमरा की कहै छी, मारै छी, ओना करै छी, ओना करै छी बाप तब रे ओकरा बाप घिचने लग घंटिया मोहक पोता से आयल ढसबाई लड़के गेल ओकरा दांत किया नहीं निकलल मां दबेला मोहक पोता का पिछुआरा में हवा फैलै छी ककरो ने लेकिन किछो छोड़ करै देलियै छै। एकरे एकरे खत्म कर एकरे केकरो नहीं कहै खत्म छी खत्म कर ककरो ने कहै छै ओनाहिते पूरा गांव हल्ला भऽ गेलै गे ना बिना कहने जानि गेलै गे जय एगो बाबू एगो ले मार गो एगो एगो भागो, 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 मैं रे एगो मनसा, एगो एकरा खत्मे कर। व्यवस्था करना था फेर सुनतौ कोनो एगो बाबू गो सबके भूत बस मत सबके भूत बस मत बड़ पीट गेलो गो तोड़ दे तोड़ दे हाथ पकड़ के तोड़ दे देखा छौ रसरी कथा राख देने छी से नहीं जान। हे भगवान हमरा ले चलो गजन मत आप तू चल जाबी भगवान के पास टेंशन करा लै छै हमेशा हमेशा बुढ़िया के एकर ई मन होइया तोड़ि देती ई मन तोड़ि सीधा कर खड़ा कर खड़ा खड़ा कर बुझी इम्हर आ ने स्वर्ग भेज दै छी आउ स्वर्ग में जता रहबै बुढ़वा ने। गेल हो तते तू चल जो टीवी देख के ओते बुढ़वा संगे तू रहिए।